बिनी ई सब दिन अहाँ सब कहै सुनै जायब, ई बिनी सब दिन हैत। ओकर पहिला एकटा ब्राह्मण रहथि, ओ सब दिन मैयाके पूजा करथि। हुनका संतान नहि रहनि। एक दिन आबि कऽ हुनका बड्ड दुःख भेलनि। ओ कहलखिन जे हे मैया, सभटा चीज हमरा देलहुँ, एकटा संतान नहि देलहुँ, ताहि लऽ कऽ हमरा बड्ड दुःख होइए। से एकटा संतान कमसँ कम हमरा होइत जे हम निपुत्री जे छी से निसंतानी हम नहि रहितहुँ। कहलखिन जे बेस, दूटा संगमे हमरा अइ बच्चा, लड़का। एकटा अपाहिज छथि, एकटा चिरंजीवी छथि। अपाहिजके आरबल बड्ड छनि, लेकिन चिरंजीवीके आरबल नहि छनि, ओ 16 बरख जीता। एहिमे एकटा यदि अहाँ कहै छी तऽ हम अहाँके देब। कोन लेब? कहलखिन जे देखू, हम जा ब्राह्मणीके पुछबनि तहन हम कहब। प्रात भेल, ब्राह्मणीके पुछलखिन। ब्राह्मणी कहलखिन जे यदि कमो दिन लेल एकटा हैत तऽ अपाहिज जे हैत ओ नहि नीक हैत। चिरंजीवी माँगि लेब जे 16 बरख यदि जीता तऽ हुनका सब मनोरथ हम पूर कऽ लेब। उठलखिन, कहलखिन बेस। प्रात भेलै, जहन फेर गेला मन्दिरमे पूजा करऽके लेल तऽ कहलखिन जे हमरा एना एना ब्राह्मणी कहलक। कहलखिन जे जाउ, हमरा द्वार पर से एकटा आमक गाछ छै, ओहिमे दूटा फल छै। अगिला फल अहाँ नहि तोड़ब, पछिला फल जे हेतै से अहाँ तोड़ि लेब आ ओ ब्राह्मणीके देबनि, ओहिसँ चिरंजीवी पुत्र हुनका अवतार लेतनि। बस सएह केलनि। ओ एकटा आम ओहिमे सँ तोड़लनि, ओ आनि कऽ देलखिन। ब्राह्मणी पीलनि, हुनका चिरंजीवी एकटा पुत्र भेलखिन। आइ देखै किछु, काल्हि देखै किछु, आन सान भेल जाइ ओ बच्चा। ओकरा की कहलखिन, तुरत्ते मूड़न करा देलनि, तुरत्ते उपनयन करा देलनि, सभटा मनोरथ अपन पूर केने जाथि। होइत होइत जहन 15 बरख भऽ गेलै तऽ अपने ब्राह्मण सोचलनि कि जे बाप रे बाप, जकरा हम एतेक दुलार करै छी आ एतेक प्रेमसँ रखने छी, ओकर श्राद्ध हम केना करब? एकर श्राद्ध हम नहि देखी। उठलखिन, कहलखिन जे मामके बजा लेलखिन। कहलखिन जे देखू, हिनका हम सब ओरियान कऽ दै छी आ सब चीज हम दऽ दै छी, अहाँ हिनका लऽ कऽ काशी चलि जाउ। काशीमे थोड़े दिन अपन रहता, ओहिठाम जहन मरि जेता तहन हुनकर सुख श्राद्ध कऽ कऽ चलि जायब। सभटा कऽ कऽ देलखिन। हुनकर मामा लऽ कऽ विदा भेलखिन। जहन हुनकर मामा गेलखिन तऽ जाइत जाइत एकटा नगरमे जाकऽ एकटा बड्ड भारी फुलवारी रहै, ओहिठाम जाकऽ साँझ पड़ि गेलनि। ओहिठाम कहलखिन जे आइ एहिठाम रहै छी, डेरा लै छी, प्रात भेने हम जायब काशी। ओहिठाम एकटा गाछ तर ओ डेरा खसौलनि। सभटा ओहि डेरा लग, ओहिठाम गाछ लग सभटा इंतजाम कऽ कऽ ओहिठाम रहला। ओहिठाम एकटा राजाके बेटी 4टा 5टा रहै, सभ गोटे फूल लोढ़ऽ लए एलै, 4-5 गोटे। तहन फूल लोढ़ऽ लए एलै, ओहिठाम आबि कऽ की भेलै, ओकरा अपनामे झगड़ा भऽ गेलै। झगड़ा जे भऽ गेलै तऽ ओ कहै छै कि जे जो राण भऽ जेबै। ओहिमे एकटा लड़की जे रहै से कहलकै गे, तो एकरा गारि किया दै छै? काल्हि एकर बियाह हेतै आ एकरा तो गारि दै छै। ओ कहलखिन कि ओ लड़की कहलकै कि जे गे, देबो ने दही हमरा गारिसँ कि हमरा किछु हैत? हमर हाथ जकरा माथ पर पड़ि जेतै से तऽ आजुगी भऽ जेतै, ओ कहियो मरबे नहि करतै, आ एकरा गारिसँ हम राण भऽ जायब? हम राण नहि भऽ जायब। ई शब्द जे मामा हिनकर सुनलखिन, हिनका मामाके भेलनि जे एहि लड़कीसँ यदि हमरा बेटा अथीके भगिनाके बियाह भऽ जायत तऽ हमर भगिना नहि मरैत। लेकिन कहथिन ककरा? फेर मोनमे राखि लेलनि। ओहि लड़कीके ओहि फुलवारीमे बियाहक बराती सब एलै। ऊपर धुम्मक नामक ओहिमे लड़का रहै, ओ बताह रहै। ओ सब बरियाती जहन आयल तऽ सब घेर कऽ बैसल। कहलकै, ओहिमे सब बरियाती कहलक कि जे बाप रे बाप, एहि बर लऽ कऽ जे हम जायब ओहिठाम तऽ हमरा तऽ बरके साथीमे पहिने हमरे सबके मारि कऽ खसा देत। से नहि, यदि किछु काल लेल दोसर लड़का एकटा भऽ जाइत तऽ बियाह करा दितियै आ बादमे जाकऽ हमसब चलि अयतहुँ, ओहि लड़काके ओहि कोबरमे कऽ बैसा दितियै। ई जे सुनलखिन से हिनका जखन नजरि पड़ि गेलै ओ बरियातीके हिनका अथी पर, भगिना पर, ओ कहलखिन कि जे हमरा राति भरि लए ई लड़का दऽ दिअ। हिनका तऽ कनि मनि आत्मामे रहबे करनि ओ चीज मामाके। कहलखिन जे बेस, भिनसर अहाँके हम वापस कऽ देब। फेर परधुम्माके काट लगा कऽ हिनका लऽ कऽ से गेला बरातीमे। बरातीमे गेला तऽ हुनका बियाह दान अरिछ परिछ कऽ बियाह दान भेलनि। बियाह दान जहन भेलनि, जहन बियाह भऽ गेलै तहन ओ जहन कलश भरि कऽ रातिमे ओ लड़काके कनि आलस आबि गेलै। ओ लड़का सुति रहल। सुति रहल कि एहने मोटके गहुमन ओहिठाम हनहनाइत गेलै। ओ लड़की जागल रहै। ओ लड़की की केलक, ओकरा तुरत ओहिठाम जे कलश भरल रहै छै ओहि कलशमे धऽ कऽ ललका टुकड़ासँ दऽ कऽ बान्हि देलक आ ओ फेर बैसि रहल। जहन बैसि रहल कि हिनका नींद टूटलनि। हिनका नींद जे टूटलनि तऽ कहलखिन कि जे हमरा तऽ बड्ड जोर भूख लागि गेल। लड़की तकलकै, ओकरा किछु नहि भेटलै। हुनके जे मधुखार भेल रहनि ओहि थारीमे ओ राखल रहै, ओ आनि कऽ हिनका देलकनि। ओ चाटि लेलनि। चाटि कऽ हाथ जे धोअ गेला, हुनका हाथसँ औँठी खसि पड़लनि। ओहि औँठीमे हिनकर नाम लिखल रहनि। ओ औँठी लड़की उठा कऽ अपना हाथमे पहिर लेलक। भिनसर भेलै, ई जा कऽ हिनकर मामा बजबऽ अयलनि। हिनकर मामा जहाँ बजबऽ अयलनि, ई चलि गेलखिन। परधुम्मक जे आयल तऽ ओकरा मारि पीट कऽ भगा दै गेलै सब। हिनका लऽ कऽ बेट अथी मामा काशी चलि गेलखिन। काशी जा कऽ एतऽ भोर होइत होइत लड़का कतऽ गेलै, ओ लड़का अबै ओकरा किन्नहुँ नहि रहऽ दै जाइ। नहि हमर, ओ कहथिन जे लड़की कहै जे नहि हमर ई लड़का नहि अइ, हमरा ई लड़का एहि नामक अइ। ओ लड़का नहि भेटै, ओकरा मारि पीट कऽ भगा देलकै। ई जे काशी गेला, हिनका काशी लऽ कऽ काशीमे डेरा खसलखिन। माम उठलखिन ओहिठामसँ पोखरिमे लऽ धारमे लऽ गेलखिन काशीमे नहाबऽ लेल। काशीमे नहेला सोनेला, नहा सोना कऽ जहन ऊपर भेला तऽ घाट पर जे गेला तऽ ओ लौट गेला, खसि पड़लखिन। माम उठलखिन, हुनका मने कानि खीज कऽ कोरा लऽ लेलखिन। कोरा लऽ कऽ ओहिठाम एकटा पिपरक गाछ रहै, ओहिठाम एकटा महात्मा बैसल रहए। ओ आनि कऽ की केलखिन, ओहिठाम कऽ धऽ देलखिन हुनका चिरंजीवीके। जहन धऽ देलखिन तऽ ओहिठाम मारि लोकसभ देखऽ लेल ओ की भऽ गेलै, की भऽ गेलै, की भऽ गेलै। जेना कतहु कोनो चीज भऽ जाइ छै तऽ देखऽ अबै छै कि नहि, तहिना ओहिठामक जे ओ घरक लोकसभ रहै सभ दौड़ल आयल। ओहि लागल पार्वती सेहो दौड़ल आयल रहथिन। पार्वती जे आयल रहथिन, एहि लड़की सेहो एलै। लड़की तुरत सभके पैर पकड़ि लेलकै। पैर पकड़ि कऽ तऽ ओ पार्वती हुनका सोहागवती कहि देलखिन। सोहागवती कहि देलखिन, भऽ गेलै। ओ तऽ सभ देख कऽ चलि गेल। परधुम्मकके एकाएक की भेलनि चिरंजीवीके, ओ ऋषि जे रहथिन ओ महादेव रूप रहथिन, ओ ऋषिके रूप धेने रहथिन। ओ हुनका जा कऽ उठलखिन, अपन अथी छीट देलखिन। ओ राम राम को ओहिना उठला। ओ सिरहर जे रहै से जे ओ सिरहर भरल जे रहनि से जे भसाबऽ गेलनि, से नाग जे रहै से एहने टाके हार भऽ गेल। ओ हार भऽ गेल, ओ गर्दनिमे लगा लेलक। ओ गर्दनिमे जे लगा लेलक ओहिसँ हुनकर सोहाग बढ़ि गेलनि। आ जहाँ ओ उठलखिन कि मामा भरि पाँजके पकड़ि लेलकनि। पकड़ि कऽ मामा कतहुसँ मामाके जीव गेलनि। ओहि दिन ओ परधुम अथी चिरंजीवीके बाप जे रहथिन से बड्ड कमथिन। माय कहलखिन कि जे आइ अहाँ एते किए कनै छी? तऽ अहिना जहन थोड़े काल भेलै तऽ नहि रहल गेलनि। तहन कहि देलखिन मायके कि आ मायके नहि बुझल रहनि जे चिरंजीवी आइ खतम भऽ गेल। खतम जहन भऽ गेला तऽ माय उठलखिन। माय जे अचेत भऽ कऽ खसलखिन तऽ मायके प्राण छुटि गेलनि, माय मरि गेलखिन। मरि गेलखिन। एतऽ जे एला तऽ ई चिरंजीवीके लऽ कऽ ई कोबरमे एला। कोबरमे सब हम बियाहलहुँ तऽ हम बियाहलहुँ। ओ जे एला तऽ ओ कहलखिन जे हमहूँ आयल रही रातिमे एहिठाम। कहलखिन जे बस अहाँ की सब खेलहुँ? आ तऽ हमरा किछु नहि, एना एना थारी हुनका करी देलनि। ओ औँठी देखा देलखिन। ओ औँठीमे वएह हुनकर नाम रहनि। चट सनी ओ कहलखिन हुनकर नाम रहनि मंगला गौरी। ओ कहलखिन जे इएह हमर स्वामी छथि। बस बाप मानि लेलखिन मंगला गौरीके। बस हिनका जाकऽ कहलखिन जे जहन प्रात भेल, प्रातः कालमे सब गोटे सौंठल जे सब मंगला गौरीके बर आबि गेलनि, बर आबि गेलनि। सब गोटेके तहन कहलखिन हिनकर माम जे आब हमरा विदा कऽ दिअ। जतेक मंगला गौरी बापके इच्छा भेलनि से साँठ राज दऽ कऽ मंगला गौरीके विदा कयल गेल। विदा जे कयल गेल तऽ एक तऽ सब जे हुनकर चिरंजीवी बेटा अयलनि, चिरंजीवी बेटा ई तऽ मरि गेल, हिनकर श्राद्धके ओरियान होइत एतऽ। ई जे अङ्गनामे गेला तऽ घरे घर माय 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 करऽ लगला। माय पोखरि पर गेल तऽ माय तऽ हिनकर मरल। बस फेर इहो कानि खीज कऽ फेर कऽ ई मायके श्राद्ध केलनि। वएह बेटा भेलखिन, वएह पुतोहु भेलखिन, माय मरि गेलखिन, वएह मंगला गौरी। एक खण्ड इएह भेल। दोसर